लेकिन संजोगसँ हमसभ आशीर्वाद स्वरूप ककरो 1000, ककरो 500, जे नहियो काज करे तकरो हमसभ दियै जे एकरा सबमे कमसँ कम ऊर्जा एतै। अच्छा, ई शुरूमे फ्री सेवा करऽके, मैथिलीके प्रति समर्पण, चाहे गीत सङ्गीतके आगाँ बढ़ाबै सेहो उद्देश्य छलै हँ? एकदम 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 एहन रहै। अब अपनेके हम तऽ आश्चर्य कहब तऽ हम अपन अनुभव, मैथिली गीत सुनऽ नहि चाहे। जहाँ 2टा 4टा गबियै तऽ पब्लिक सब हल्ला करऽ लगे कि नहि नहि सर, हिंदी कहियौ ने, भोजपुरी कहियौ ने। मार्केट के एहन स्थिति रहै भऽ गेल। लेकिन एहनो समय छलै हत ने जे रविन्द्र महेन्द्रके बड़ा डिमांड रहै, जनकपुरोमे हुनका आनल गेलै एक बेर दू बेर। ताहिके बाद अहाँके उद्घोषणमे कमलाकान्त झा जीके बहुत बड़का नाम रहै। ओ भाइ शारदा सिन्हाके बात कयल जाय, अहाँ सब स्वयं पूनमके कए बेर रामानन्द युवा क्लब बजेने छी। आनलियै। जँ स्थापित करऽके बात छै तऽ रामानन्द युवा क्लबके क्लब आ पूनमके आगाँ बढ़ाबऽमे बहुत बड़का योगदान छै। ओ बाहेकोके कएटा कलाकार सबके तऽ कार्यक्रम सब तऽ होइ छलै हँ? हँ, जरूर अहाँके होइ, लेकिन जाहि हिसाबसँ एकटा मंचके होबऽके चाही बहुसंख्यक, तऽ बहुसंख्यक श्रोता नहि रहै। बहुत कम रहै, सीमित। हमरा याद अइ कि जहिया हेमकान्त जी सब या कमला बाबू सब आयल रहथिन, जानकी मंदिर के भीतर में प्रोग्राम होइ। ओहि भीतर में, जेना देवी चौक में होइ तऽ हमरा बुझाइया उएह 100-200 आदमी देखै, तकरा बाद भऽ गेल। आ विद्यापति चौक पर सेहो एक बेर विद्यापति चौक पर सेहो कार्यक्रम भेलै तऽ उएह 100-200 के। लेकिन आब हम अपने के कहै छी कि जहिया से हमर सबके बैनर थ्रू कार्यक्रम होबऽ लगलै तऽ 25,000, 50-50 हजार अच्छा, लोक सब रहै छै? रहै छै ओहिठाम दर्शक। अपने कहब तऽ हम देखायब ओहि समय के वीडियो सब, फोटो सब हम केहन देखायब। कतऽ कतऽ एहन भीड़ छलै हाथ, 25,000, 50,000? जेना लौखा लदनिया मे रहै, एक बेर कार्यक्रम भेल। पिपराही छै गाँव, ओहिठाम भेल रहै। तहिना बक्सी टोल में भेल रहै, बेनीपट्टी विद्यापति समारोह में भेल रहै।